ओनहर कहियो नहि जाइ छलै, कतहु घरसँ बाहर हेबो नहि करै छलै, तऽ केना हम शक करबै जे अपने चलि गेलै? कहियो नहि ओनहर जाइ छलै, देखले नहि छलै ओकरा ओसभ। आ मारि कऽ ओहि पोखरिमे हमरा बेटीके धऽ देने छल। सएह बजै छियै जे हमर बाबू ओनहर कहियो नहि, कते मारि हमरा बेटीके मारने हैत, की केलक से हम नहि देखे लए गेली। हम 1 बजे राति तक हमरा नहि जा देलक ताकै लए सब, लेकिन 1 बजे राति तक सब घुरल, सब जा देलक, लेकिन हमरा मनमे आबै छल हमरा बेटीके कतहु मारै है। या हारि कऽ हम बैठ रहली 1 बजे रातिमे, भरि राति जगले रहली। बाबू बड़ नीक छल, बाबू कहियो नहि एकटा बात कहलक, नहि पूरा टोलबैयाके कहियो नहि एकटा बात कहलक, ककरोसँ भरि नहि बजबो नहि कयल। तहन पानिओ भरि देलक, कहलक दाइ गे नहा ले तू। हम नहेली, नहा कऽ ई बेर भऽ गेल। कहलियै ओहि घरारीपर गाय हइ एकटा, दुहै लए चलि गेली हम। ओही लागल एगो हुए ओ छोटका पोता, एगो नाति हइ, से दुनू हमरे सङ्गे चलि गेलै। ओही हम रही, माय चलि गेलै हाट। हाटपर से आयल तऽ हैया की कहैया हल्ला केलकै सौँसे ताकि कऽ, तऽ ओतऽ समाज गेल जे नीतू नहि भेटैए, नहि भेटैए। दूध तूध फेक कऽ दौड़ल एली, कतहु पता नहि बाबूके। मधुबनी अपराध के गढ़ बनल जा रहल छै। प्रायः ई बात हमरा सब बजैत बजैत आब थाकि गेल छी। चाहे ओ संगठित अपराध होय, असंगठित अपराध होय या फेर गैंगवार होय, एहि तमाम तरहक चीज के जिला पिछला किछु दिनसँ जाहि तरहें देख रहल छै और प्रशासनिक जे शिथिलता बेर बेर एहिठाम जे छै से निकलि कऽ सामने अबैत छै, ओ कतहु ने कतहु प्रश्न चिन्ह बेर बेर ठाढ़ करैत छै। हालांकि जिलाके जे पुलिस कप्तान एखन छथि ओ चुस्त दुरुस्त अधिकारीके रूपमे हुनका गिनल जाइत छनि, जे हुनकर पिछला ट्रैक रिकॉर्ड रहलनि हेँ या फेर एखन जाहि तरहें दैनिक रूपसँ ओ काज कऽ रहल छथि आओर काजके जाहि तरहें ओ मीडियामे दऽ रहल छथिन, चीजके ट्रांसपेरेंट रूपसँ जे छै से पारदर्शी रूपसँ जे काज कऽ रहल छथि ओहो सराहनीय छै। मुदा जे अपराध भऽ रहल छै आओर आपराधिक घटना भऽ रहल छै ओ चिन्ता जता रहल छै। कारण एहि दुआरे जे जिलामे जे जिलाके आबादी छै ओ लगभग आब 60 लाखके आसपास हुअ जा रहल छै, पुलिस बल कतेक छै आओर एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से बेर बेर आपराधिक घटना ओ कतहु ने कतहु प्रशासनके मुँह जे छै से चिढ़ाबैत रहै छै, मुँह दुसैत रहै छै। हमरा सब एखन राजनगर प्रखंडके सिमरीमे छी आओर सिमरीके ई जे टोल छै ओ चिचरी बुजुर्गमे आबि जाइत छै आओर एहिठाम रवि दिन जे छै से नीतू कुमारी नामके एकटा 18-19 सालके बचिया ओ कतहु गायब भऽ जाइ छथि आओर तकरा बाद रविके साँझमे गायब होइ छथि आओर मंगल दिन जे छै से हुनकर लाश बगलके पोखरिमे हुनकर लाश भेटैत छनि। आब ओ लाश कोन तरहें भेटैत छै, घटनाके पाछाँ कोन तरहक कारण छै, ई शोधके विषय छै, अनुसंधानके विषय छै, ई जाँचके विषय छै। पीड़ित परिवार एखन हमरा सब सङ्गे छथि आओर जेनाकि हमरा सबके ऑफ the record जे बातचीत भेल ताहिमे ई पता लागल जे जे बच्चा अगर रविके एहिठामसँ लापता होइत छथि तऽ जे साँझमे लापता होइ छथि आओर ताहिके बाद परिवार खोजबीन करै छथिन, एफ I R सेहो ईसब जे छै से गुमशुदगीके रिपोर्ट सेहो दर्ज कराबैत छथि। पीड़ित परिवारके मुखिया आओर मृतिकाके जे छै से पिता छथिन किशुन ठाकुर, कहिया के ई घटना छै आओर अहाँ कतऽ रही? हम नेपालमे छलहुँ, नेपालमे छलहुँ, चलि गेल जे हइ से ई घटना छै रविके, रविके छै। माय बेटी दुनू आदमी छलै घरमे। 5 आ 6के बीचमे ई बात छै कि माय चलि गेलखिन हाटपर, की कहै छै जे सब्जी उब्जीके लेल। तकरा बाद हाटपर से जे घुमलखिन तऽ बेटी नहि छै एतऽ। तकरा बाद ओकर खोज भेलै चारू तरफ, चारू तरफ खोज भेलै तऽ ओ जे हइ से नहि मिललकै, नहि मिललै। आ नहि मिललाके बाद जे हइ से फिर भी ढूँढलकै चारू तरफ, नहि मिललै। तब जे हइ से फेर ओकर बिहानो भने ढूँढल गेलै। तऽ हम जे हइ से रिपोर्ट कहिया? सोम दिन लिखेलियै? रिपोर्ट जे हइ से सोम दिना हम देलियै, सोम दिन, सोम दिन देलियै। रिपोर्ट पर जे छै से पुलिस के तरफ से कोनो छानबीन या कोनो कार्रवाई एहन तरह? कोनो कार्रवाई नहि केलखिन अभी तक, जे हइ से कोनो कार्रवाई नहि केलखिन। जे है से एको बेर पुछैवला नहि एलखिन कि की एकर जे छानबीन कयल जाउ, केना खोजल जाउ, के एकरा मारि देलकै। मारल तऽ मारल छै एकरा, मतलब मारि देने छै। ई अपने मने जे है से पानिमे तऽ नहि छै कूदल, आओर जे है से पानिमे नहि छै अथी भेल, एकरा मारि देने छै। एहि लऽ कऽ कि ओकरा नाकसँ खून तून सब बहल छै, तऽ एकरा मारने छै। गला तला पर कोनो निशान, कतौ कोनो आओर चोट के? गला पर ओढ़नी बान्हल छलै, ओहिमे जे है से गिट्ठा छलै, गिट्ठा छलै जे है से ओढ़नीमे बान्हल, आओर नाकसँ ई खून तून छलै चलल। ईसब कतहु बाहर भीतर निकललै तऽ ओकरा पकड़ि कऽ जे है से लऽ कऽ चलि गेलै या किछु केलकै, ओकरा मारि देलकै। पोस्टमार्टम भेल छलैया? पोस्टमार्टम रिपोर्ट एलै? पोस्टमार्टम रिपोर्ट अभी तक नहि एलै। आओर ओतऽ पूछल गेलै तऽ कहलकै जे है से 1 हफ्ता 10 दिन 15 दिन एना कहलकै से से देबै। बहुत लेट भऽ गेलै। बहुत बहुत लेट। ठीक छै। अहाँ तऽ दादी छियै आओर बच्चा जे छै से पोती पोता मतलब दाइ बाबासँ बड़ा ओकरा लगाव रहै छै, तऽ बचियाके स्वभावके बारेमे हम जानऽ चाहब आओर कोन तरहक जे छै से अहाँके सङ्गे सङ्गे जे छै से केहन सम्बन्ध छलै? बाबू बड़ नीक छल बाबू, कहियो नहि एकटा बात कहलक, नहि पूरा टोलबैयाके कहियो नहि एकटा बात कहलक, ककरोसँ भरि नहि ने बजबो नहि कयल। तहन पानिओ भरि देलक, कहलक दाइ गे नहा दे तू। नहेली, नहा कऽ ई बेर भऽ गेल। कहलियै ओहि घरारीपर गाय हइ एकटा, दुहै लए चलि गेली हम। ओही लागल एगो हुए ओ छोटका पोता, एगो नाति हइ, से दुनू हमरे सङ्गे चलि गेलै। ओही हम रही, माय चलि गेलै हाट। हाटपर से आयल तऽ हैया की कहैया हल्ला केलकै सौँसे ताकि कऽ, तब ओतऽ समाज गेल जे नीतू नहि भेटैए, नहि भेटैए। दूध तूध फेक कऽ दौड़ल एली, कतहु पता नहि बाबूके। जाहि दिन ई घटना भेलै, जाहि दिन घरसँ लापता भेलै, ताहि दिन भेट घाट भेल छल, बातचीत भेल छल ताहि दिन? हँ, उएह पानि भरि देलक। बात उएह दिन का? उएह पानि भरि देलक, कहलक दाइ गे नहा ले तू। साँझ बाती भरि घर दऽ कऽ बाबू पानि भरि कऽ एक डोल हौआ ओहि अघूर कऽ कऽ हम चलि गेली ओहि घरारी, आ ताबेमे हौआ अपन कतऽ बिला गेल बाबू से नहि कतहु। देख सकै छी जे ई एकटा जे वृद्धावस्थामे एकटा दाइके, एकटा मैयाके जे व्यथा हेतै से व्यथा छै। आओर पीड़ित पीड़ित परिवार जे छथि तिनकर जे माय छथिन से हमरा सङ्गे छथि। केना पता लागल जे अहाँ हाट पर, जेना कहलनि हेँ किशुनजी जे अहाँ हाट पर किछु तरकारी तीमन लए गेल छलहुँ हेँ, तऽ ओहिठामसँ अयलाके बाद केना देखलियै अहाँ सब, या फेर जखन घरमे नहि भेटल तऽ ताहिके बाद फेर की सब केलियै अहाँ सब? नहि भेटलै तऽ 12 बजे राति तक खोजलकै सब, हमर भाय, हमर भैंसुर, हमर 1 बजे राति तक, 1 बजे तक खोजि कऽ नहि भेटलै तऽ हिया हारि कऽ बैठ गेलियै। फेर भिनसरमे खोजलकै सौँसे सौँसे मधुबनी एन्हर सौँसे बरहरा भटसिमैर सौँसे खोजलकै। ककरो पर कोनो शक बुझना जा रहल अइ या फेर जे मानि लिअ जहियाके घटना छै ताहिसँ पूर्वमे एहन कोनो बातचीत जे ककरो पर शक अहाँ सबके हुए या केओ आसपास ओहन देखायल हुए जकर जे एक्टिविटीज या जकर जे व्यवहार रहल होइ ओ अमर्यादित रहल होइ, ओहिपर शक कयल जा सकै, एहन तरहक कोनो चीज? अगल बगल बगलमे 1 साल पहिने एक आदमीसँ झंझट फसाद भेल छल। ओ कहने रहए हम बदला लऽ लेबौ, आइ ने काल्हि लऽ कऽ बदला लऽ कऽ हम तोरा छोड़बौ। शक कनि ओकरे पर बुझाइ है ओ, लेकिन छै नहि एतऽ, बाहर रहै छै। आओर कोनो तेहन कोनो किछु अहाँ सबके नहि देखायल ओहन कोनो संदेहास्पद वाला कोनो चीज? नहि, ओहन नहि छलै। हमर बेटी एकदम निर्दोष छलै, कतहु किछु बुझबे नहि करै छलै, ओहन छेबे नहि करै। सङ्गे खाइ छली, सङ्गे सुतै छली, सङ्गे उठै छली, कतऽ चलि गेलै। तऽ ई व्यथा छै। अहाँ बाबा बाबा छियै ने अहाँ? अहाँ किछु कहि रहल छलहुँ हेँ अहाँ जे चूँकि अपने तऽ किशुनजी नहि छलाह हे, ई तऽ काठमाण्डूमे कहला जे हम काठमाण्डूमे रही, तऽ जखन डेड बॉडी भेटलै, जखन लाश भेटलै, तऽ तखुनका केहन स्वरूप छलै, हम कनि से जानऽ चाहब एक रत्ती। ओकर पेट फुलि गेल छलै आओर सब चीज ठीक छलै, एहिमे नछोर छलै, एहिमे ओढ़नी सब बान्हल रहै, तऽ हम अपने नहि निकाललियै, कहलियै जे थानासँ आदमी औतै तऽ ओना हमरा अथी भऽ जायत। तऽ सब कहलक रुकऽ तू, तऽ वएह थानेवला आदमी कहलकै निकालि, तोहूँ निकाललिहे, वएह सब निकाललकै। हँ, किए तऽ सेहो एहि टोलके भूमिहार कहल से एना एना बात एकटा लाश अलगल छै, तखन बुझलियै तेसरा दिनपर छै ने। अच्छा, तऽ जे किछु तऽ हँ आदेश भेटलै तखन निकाललकै। अच्छा, ठीक छै किशुन जी, कने एक रत्ती अपने एम्हर आउ आओर किछु आओर हम जे छै से हिनकासँ जानकारी लेबऽ चाहबनि कि ककरो पर शक बुझना जा रहल अइ? अहाँ जखन एलहुँ हेँ तहन फेर एहन तरहक कोनो बात जे किनको पर शक हुए या फेर एहन कोनो अवांछित या एहन कोनो शकवला जे छै? वएह शक छै, आओर नहि कोनो बात छै। आओर कोनो नहि, एखन हम आँखिसँ नहि देखलियै, नहि अहाँके, नहि हुनका, नहि हुनका। तऽ जे कहि रहल छथि अहाँके पिताजी, की छलै ओ मामला से हम कनि छलै कि मतलब कोनो झगड़ा झंझट छलै एक साल पहिले, तऽ ओहि समयमे ओ बाजल छलै कि एकर बदला हम लऽ कऽ रहब, तऽ आइ ओ चीज हमरा भऽ गेल, भऽ गेल ई चीज, ई चीज भऽ गेल हमरा। के के छथि ओ जिनका जिनका पर अहाँ सब शक जे छै से जता रहल छियनि, के छिया ओ? एतै पटीदार, अपने पटीदार छै। हँ, अपने दियादीमे छै। हँ। ओहिके बाद प्रशासनके जे छै से केहन रोल छै? प्रशासन मदद कऽ रहल अइ? प्रशासन एकदम नहि मदद कऽ रहल छथि एखन तक, जे हइ से फेर घुमि कऽ नहि एलखिन घरपर कि मतलब जे हइ से हम कनि देखियनि एतऽ परिवारके की हाल समाचार छै, से सब जे हइ से घुमि फिर कऽ नहि एलखिन एखन तक, एखन तक देखैके लेल। मानि लिअ ओ लाश उठा कऽ गेलै, तकरा बाद ओतऽ छानबीन हेबाक चाही, की हेबाक चाही। हमसब गरीब आदमी छी, या अगर बड़ा आदमीके रहितै तऽ तुरन्त छानबीन होइतै, चाहे हुनके घरमे रहितै, प्रशासनके घरमे अगर हुनका बेटी पुतोहुके, तऽ तुरन्त जे हइ से अयथिन, ओ अथी लेथिन आ तुरन्त ओकरा जे पकड़ितेथिन कातिलके। लेकिन जे हइ से हमरा गरीब आदमीके लेल जे हइ से कोनो अथी नहि छै। जाके हुनका कहबो केलियनि कि हमर बेटीके के पकड़ि कऽ लऽ गेल, कतऽ मारि देलक, की केलक, तकर जे हइ से ओकरा पकड़ल जाउ, ई सब जे हइ से नहि। अहाँ कहलहुँ जे बच्चा लग मोबाइलो तोबाइल नहि रहै छलैए, किछु किछु नहि रहै? नहि छलै मोबाइल, नहि छलै मोबाइल, नहि छलै सर। की कहै छलियै अपने? नहि किछु, इएह हमर बाबूके केना कऽ लऽ गेल, कतऽ जा कऽ मारि देलक, फेक देलक, उएह बात। पोखरि दिस किछु कहै छलियै अपने? मतलब अनहर कहियो नहि जाइ छलै, कतहु घरसँ बाहर हेबो नहि करै छलै, तऽ केना हम शक करबै जे अपने चलि गेलै? कहियो नहि ओनहर जाइ छलै, देखले नहि छलै ओकरा ओसभ, आ मारि कऽ ओहि पोखरिमे हमरा बेटीके धऽ देने छल। सएह बजै छियै जे हमर बाबू ओनहर कहियो नहि, कते मारि हमरा बेटीके मारने हैत, की केलक से हम नहि देखे लए गेली। हम 1 बजे राति तक हमरा नहि जा देलक ताकै लए सब, लेकिन 1 बजे राति तक सब घुरल, सब जा देलक, लेकिन हमरा मनमे अबै छल हमरा बेटीके कतहु मारै है, या हारि कऽ हम बैठ रहली। 1 बजे रातिमे भरि राति जगले रहली, कतहु नहि हमर बेटी भेल। ई आह जे छै, ई वेदना जे छै से ओ महसूस मात्र कयल जा सकैए, कारण एहि दुआरे जे कोनो बच्चाके पाइस पोलि कऽ केओ गोटा 18 19 सालके करैत छै, तमाम तरहक जे छै से अरमान रहै छै, तमाम तरहक मनोरथ रहै छै, आओर ओहि शौख मनोरथ पर जखन ग्रहण लगा देल जाइत छै तऽ तखन जे छै से बहुत रास प्रश्न चिन्ह उठैत छै। एक दिस देशमे बेटी बचाओ बेटी पढ़ाओके बात भऽ रहल छै, चाहे ओ राज्य राज्य सरकार होय या केंद्र सरकार होय, सभक जोर छै जे केना महिला नारी सशक्तिकरण होय, केना बेटीके बचायल जाय, आओर तकरा बाद जँ समाजमे एहन एहन घटना होइ छै तऽ ओ कतहु ने कतहु प्रशासनपर सेहो जे छै से एकटा अतिरिक्त दबाव बना रहल छै। आओर जाहि हिसाबसँ पीड़ित परिवार कहि रहल छथि जे घटनाके 4-5 दिन भऽ गेलाके बावजूदो जे छै से प्रशासन एखन तक नहि एला है, तऽ ई कतहु ने कतहु जे छै से ई बहुत बड़का प्रश्न चिन्ह राजनगर थाना पर लागि रहल छै। आओर हम व्यक्तिगत जे छै जे पुलिस कप्तान छथि सुशील कुमार, हुनकासँ जे छै से एहिपर हम व्यक्तिगत रूपसँ बात करबनि आओर उम्मीद करै छी जे एहि एकर जे ट्रायल छै, एकर जे जाँच छै, ओहिमे कनि तेजी अतै आओर बिल्कुल जे दूधके दूध छै पानिके पानि ओ हेतै। लेकिन पुनः कहि रहल छी, एकटा काबिल अफसरके हाथमे ई जिला छै, मुदा तकरा बावजूद जे छै से अगर जाहि तरहें अपराध भऽ रहल छै, अपराध भऽ गेलाके बाद ओकर उद्भेदन भेनाइ या फेर जे दोषी छै तकरा सजा भेट गेनाइ, ओहिसँ जे छै से कमसँ कम जकर नुकसान होइ छै तकर भरपाइ कखनो नहि भऽ सकैत छै। ओहि मायके 9 मासके दर्द आओर 19 सालके मेहनत जे छै से 1 सेकंडमे केओ गोटा ओकरा छाउर माटि दऽ कऽ निकलि जाइ छै तऽ ओकर भरपाइ केना हेतै? एहिपर सोचबाक जरूरत एक एकटा थाना प्रभारीके छनि, एक एकटा कॉन्स्टेबलके छनि, एक एकटा चौकीदारके छनि आओर जे राज्यके कुर्सी पर बैसल नीतीश कुमार छथि हुनको छनि। कारण एहि दुआरे जे बेटीके पोशाक दऽ कऽ, बेटीके साइकिल दऽ कऽ, बेटीके स्कूल पठा कऽ आत्मनिर्भर तऽ अहाँ बनेबाक कोशिश कऽ रहल छियै, मुदा जँ बेटी एहिना मारल जेतै तहन फेर गार्जियन या परिवार जे छै सेहो दहशतमे औतै आओर ओहि दहशतके बीचमे नहि बेटी पढ़ि सकैए आओर नहि बेटी बढ़ि सकैए। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, राजनगर।